गदैया गदैया जब पहिले रोड छलैया एते एते थाल, आब ममहारा में पूरा गिट्टी बैठा देलकै यऽ, पूरा ढलान उलान कऽ देलकै। आब तऽ मामा घरे बड़ चिकन भऽ गेलै। जाइ छियै मामा घर आ नाना के कहबै, हौ बुढ़बा, मरऽ के उमर भऽ गेल, तू हमरा बाउके जे दहेज गछने रह मोटरसाइकिल से कहिया देबा? बेटा सब जवान भऽ गेलै आ बुढ़बा रखने। जाइ छियै मामा के कहबै, देखी तऽ गाँव कते चिकन लगैए। खाइ छियौ, खाइ लए तऽ खेबो नहि करै छी। कतऽ जाउ तऽ हरियर खाइ, सुखलका नहि खेबही हे? आँय? सब दिना हरियर खाइत रहल। गुंडो दै छी तऽ नहि खाइ है, केहन है? छै मामा घरे कहबै, हौ मामा, बिना मोटरसाइकिल के गदैया गदैया के मामा बुझाय जहिया नहि जाने अबियै तऽ मामा हमर अतरीटा करे। हौ मामा छा गदैया के गोर लगै छिया। तऽ गोर लगै छै धकाइल के, आँय? हम की जान गेलियै, तो जहिया देखै छियै तहिया एतबे टा के छ। नाना बूढ़ भऽ गेलै आ तोरा नहि गिरह फुटलह। कभी एलियै? एखिनते एलियै। नाना कतऽ है? नाना घर में तो। नाना हो, नाना था है नाना। के है? हो नाना के देख, मामी है, आ मामी आ मामी। जबै गे। देख, ओना कहिया लगै छी मामी, हम छी लडुआ। देख तेरी का, केहन आदमी छी अहाँ? देखियौ न तते लडुआ। रौद आँय। ओकरा ओना नहि केली ना, ओ डराइ तऽ नहि चिन्हयो। गदिया के हम भगना छियै मामी माय के। के तऽ ये- मामी कैला डरा छै देखी तऽ। ये ना ना गोर लगै छियै, गोर लगै भगना है। अरे तू तू जा रहो। हाँ। अपन भगना है। अरे कते का भ गेला? केना माई सब केना हो? माय सब बड़ चिकन है आ अखनी। बाप? आँय? बाप केना हो? बाप तऽ बीमरिया भऽ गेलै, पेट पानि पानि भऽ तू जाय। अपन बाप जाके कहि दिए बाप के, बुझली कि ने, हमर बेटी के आबत नहीं दै छौ, ओकरा हम एबो तऽ की कहबो हम? देखी तऽ हम तऽ वही दुआरे एलियै हँ फैसला करवाला। तू एगो बूढ़ भऽ गेला, मरऽ बेर में कैला बेटी जमाई के ओना करै छह? पहिले कहऽ तऽ है, नाना। है, तू काम के बात अभी छोड़, जो बस पाइन जा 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 जा। दादा पहिले छोड़ा ना। हे। मामा घर है, अपन घर है, की भऽ गेल हे मामा? जा जा जा, ये माय गे माय। भगना जकाँ करे। हे, भगना संगे ओना करते कोई भागिन संगे दिमाग खराब। मामा बड़ हल्लुक भऽ गेलै, गोदी ओदियो में लऽ लै छी। अहाँ छी एते छोट के, भैगना रखने छी कते लंबा चौड़ा ऊंट जेहन। ये मामी, या यहाँ बड़ जवान लगै छी हमर मामा के देखियौ बड़ हम जवाने छी तऽ चल जवाने घर में। लगबै ने। हैं, अभी तक अहाँ बड़ जवान छै। हमर बाइक लऽ लिअ, जाके एहिमे लिपस्टिक पाउडर लऽ कऽ आयल बंद छी। निकल जो। बाबूजी। ये मामी। मुगिया थी जान थोड़ा ओकर बात नहीं करन। माय के, हम एहन आदमी नहीं देखने छली, पहिल बेर देखबै, मजा आइ जेतै। चलू ले। चाची मामी। तऽ मामी। हाँ ये। ये यहाँ के कान में का बड़ टलकैया? तऽ कथी करू? सोना है कि कथी? सोना। ए, चल, ए! जाइ छियौ। चलू ने, चलू ने, चलू ने, पहिले चलू ने। दिमाग खराब करके धरे। चल मामी, ये मामी, ये हे। ये बैसू ना, कते दिन तऽ पर बैसू। एलियै। ऊपर में बैठ ना। आइए बैसू ना, आइए। ई ई पकड़ त मामा। ये मामी हे, हमरा बाप माय नहीं आबऽ दै छलै ममहा। कैला? कमे टा से कहने ई बुढ़ौरा नाना है, कहने दहेज उहेज गछने नहीं देने है, तऽ चलते माय के पेट पानि रहै है। अखन तक नहीं देने है दहेज? नहीं देने है। आ देखियौ बेटा सब जवान भऽ गेलै आ बुढ़वा नहीं देलकै मामी। लेकिन अहाँके कान ने का बड़ चिकन। ओनी जाइ छी मामी के, ओना कला कहै छी कान में का, कान में का चिकन है। मामा तो चिंता न कर। देख देख, मामा जे होइ है से तऽ अपन सहोदर है, सहोदरा बाप होइ है। हाँ। आ मामी में तऽ अधिया हेबे करतै, होतै कि नहि होतै? तऽ तोहर घर वाली तऽ हमर मामी भेल, तऽ कनिका मजाके कऽ लेबै तऽ की तऽ भऽ मामी जेतै? जाने कोई मजाक करे है? हाँ? हम नाना के कहि देबै ओना। तऽ चोरा कहि दिया। सही कहे, भौजी जरे मजाक करी, साली जरे मजाक करी, सरोजनी जरे, मामी जरे एगो कोई बात नहीं मजाक कहियै? करे। हाँ। केना कतू एते चिक्कन घर वाली कऽ लेला? देख तऽ आँखि कते टलकै हे। तऽ टलका तले तऽ कभी तोरे जकाँ रहतै। देखला बहुते दिन पहिले लिया, जा चाय बनाबऽ के, चाय बनाबऽ के जा। चाय बना दियो तऽ एक। पहिले बुढ़वा के बजा के लाब। नाना। बाबा। आय! नाना। हल्ला करे आ तोर नाइत। ना ना, ओ ना ना, कहू ना। तोर नाइत हल्ला करे ह। तऽ हमरे टा देख, तोहर नहि हेतौ, भागिन छौ तऽ कथी? हे। ले। मामा बड़ खराब है। हम हम कहै जाइ छियै। छियै, हम कहै छियै हो तो कोन ढंग के नाना बेटा। साहब नाती एते जवान जहान है आ तकरा छोड़ के ओते चिकन लड़की से ई छोटका मामा के कैला करा दे रह। अरे नाती, तू नहीं सुधरबा, लेकिन कहियो ने। सुधरा के बात कहती हम कखनी बाबा बिगड़ि गेलियै? जाइ छै कुटी कटे ला। कोनो अच्छा अच्छा, ले जो, देखियो ने दरवाजा पर। कोनो हम घड़ी के बैटरी छी जे डाउन भऽ जाय? हे, हमहूँ जाइ छी कनि बर्तन माजऽ के। जाइ छी कनि। मामी, अहाँ बैठू ने, अहाँ रहै छी तऽ बात सब फुराइत रही। बैठू ने नाना हो। हाँ, कह। एगो बात कह। अते दिन के बाद एली, की के कथी कारण कथी? तोरा चलते तो रिलेशन रखबा कि तोड़बा से कह। मारा, ई कोन बात कही? ककरा साथे रो? नाती जवान भऽ गेल। हाँ। आ बेटी के देख के मन नहीं करे है तोरा? अरे, आब हम बूढ़ भेली, आँखि कम सुझैया, कतऽ जाब? तऽ कहाँ आबै छौ तोरा महतारी, कहाँ आबै छौ तोरा केना भूत के? औतै? तू हमरा बाप के जे बियाह भेलै तऽ तू गछलह बलू एगो मोटरसाइकिल, तहिया मोटरसाइकिल बड़ महगा रहै, तऽ तू नहीं देल हो। आब नहि बौआ। बेटा जवान भेलै, आब तक तू नहीं देबह दहेज तऽ केना आबऽ देतै? बात की छै, आब हम कहै छियै, सुन। हाँ। बात की भेलै, तूहू सुना, देख कथी बात छै। हम्म। तोहर बाप आ तोहर जे बाबा रहौ ने, हाँ। उ खाली कहे हम मोटरसाइकिल लेब। हाँ। तऽ बौआ, कते महगाई जमाना छलै आइ से 10-20 तऽ साल तू पहिले। पहिले हे कहता। हमर बात सुन ना। हाँ, कह। तऽ हम कहलियै जे मेजबान, हम मोटरसाइकिल नहीं देब, लेकिन साइकिल देब। हाँ। तोरा नहीं विश्वास है? देखी, बारी पर अखन तक फेकल है उ साइकिल। हाँ। के चढ़तै? यो एखन तक बाबूजी, फेकल है। उ साइकिल उ है? हाँ, एकरे बाप के बियाह के हम खरीद के आनि देलियै, ओहि मुदा पर नहीं तऽ- लेलियै। एगो ओहि पर बात। तऽ कुत्ता सब हगि देने है। तब एगो बात तू हमरा समझ में कह, यदि 16 वर्ष के लड़का नहीं कतौ भेटतै तऽ 8-8 वर्ष के दूगो लड़का से बेटी के बियाह होतै? के माय से गे। कह। ई कोन बात भेल? हैं? गैया। तऽ तोरा मोटरसाइकिल नहीं भेल तऽ तू कहता 1 महीना बाद देबो, कि तू साइकिल आनि कऽ धऽ देलह, साइकिल के अरे चलेतै? बापे वाला, बापे वाला ला बतबो दै छी, बापे वाला अरे, सिका छियै पढ़ा के बाप के पठेने बेटा छौ। छियै, बाप के बेटा तऽ नाना के बात बजबै। या, सिका पढ़ा के पठेने छौ। हमरो बियाह में ने एकरा छोटकी माँ साइकिल देने है, बाइक नहीं होना कल। बाइक नहीं है तऽ बुढ़वा कीन कऽ देत। बौआ, बुढ़वा लऽ कऽ दौ दहेज तब तऽ जबै, आ जखने जबै दहेज देलकै तऽ तुरन्ते माइके लऽ कऽ आबि जेबै, भेट घाट करा देबै। हेलो। ल- ल- ये लेबही तऽ वएह लेने, तऽ नहीं देबो। नहीं देबह? बाप तऽ कुछ हमरा करि सकल, तू बेटा ली तकर हमरा। ए मर तऽ ठिठियाइते चलि जेबा। नानी बजते रहि गेलै कहाने जे दऽ दह, दऽ दह, तऽ मुँह में रह बज्जर गिरल जे तहिये दऽ दिता हमरा बाबू के। हैं, नाना छ तऽ कथी है? नानी के ककरो बाप के पचा ने लेबह पड़तै, मोटरसाइकिल। बुझलियै तोरा ने? नहीं रहौ औकात तऽ तो कैला गछला बुढ़ाबा के हे बात? औकात के बात नहीं कर। दूर हो बेईमानमा नाना। हे। केना के बेईमानी कऽ हमरा बाबू के हे मोटरसाइकिल? बेईमानी नहीं करियो। यो। हैं? बियाह जे हमर भेल छलै तऽ एतनी टा छिटते छलियै अहाँ। हाँ। अखन केना यहाँ मौगी हवा भऽ गेल यौ? देखलियै मामी, जते हम इज्जत देने जाइ छी तते माथा पर ने बैठू। अखने भाई बाबू के खाय लागल तऽ अपने उठि हे उठि कऽ भागल। नीक बात कहै छौ तऽ हम की जाने गेलियै जे धुर बेईमान माँ कही के, केना कऽ ई बेईमान भऽ गेलै? ए, ओना नहि मरा कहू बेर यौ। में लादि कऽ लऽ जेतै एते झूठ फूस बाजि कथी कऽ। तोरे बाप के सब हैं? कथी हमरो तऽ बात करे ला तऽ गछतै कैला, लोल पर बड़ी कैला हम पकड़तै? कहाँ गछलियो? हम तऽ साइकिल के लिए, तोहर बाप मोटरसाइकिल तऽ के। साइकिल जे दहेज है से हमरा लाब, हम दहेज लऽ कऽ जायब, ओना नहि जायब। बेसी ये। शांति में नहीं देखा बौआ। लोलो पर बोलली बड़ी कि नहि? पकै है, अहाँ सब पकबै छियै तऽ अपन। वएह बुढ़बा के पकै है। बाबू बाबूजी, बाबू अहाँ जमैया नहि के ई कहलियै। देबै आ गछि कऽ राखि नहीं लेबै। एकर बात नहीं पड़ै छै। कहू तऽ, कहू तऽ मामी, हमर उमर देखियौ कते साल के भऽ गेली है। हाँ, से तऽ जवान जहान भऽ गेली, दुनू भाइये हम नमहर छी भऽ गेल, तऽ बुढ़वा के तऽ कनि देह स्वस्थ होतै। से तऽ होय। तऽ ओ हमरा कहै छलै नहि जो बालू, बेईमान हो नाना, शैतान हो, हे रो, हे हो। बात सम्हारि के बहुत जवान आ ई में तऽ खींच लेबो। हम कहले कि हमर नाना के केना गाय पढ़ैया, लेकिन तऽ हेबे करे नाना एक नंबर के कोढ़ियटबा कहीं के। हे, फेर कहलियो तोरा, तोरा दहेज चाही ने बाप के? हाँ। पिपही। आँय, ओना जे करै छै पिपही। हे, पिपही के बात रे बजबिया। मामी के तखनी से देखै छियै हो नाना या दैया के दैया काय भरि के कान में कहा आँय, कनिका मंगा दे ना। हे भगला कि ने तोरा हम कान से चिन्है छी कि ने? हम जवान खींच लेबो, हमर पुतोह के देखले। अपना पुतोह के झलकाबा कहै नहीं है बजैया, अपना पुतोह के झमकाबैया भरि के भरि सोना। तोरा बाप आ के बुआरी हमरा ने बाप के मोटरसाइकिल आ लुत्ती लागल रहे छुछिया नैहरा में नाना देने के। है, नैहरा में, हाँ, नैहरा ससुरा में में, तऽ नैहरा अहाँके नैहरा में देला ना? हाँ। तऽ हमरो मतार के तऽ ई नैहरा रहै। त ई छुछिया हवा के ना लुत्ती छुछी वाला ए! झोली उड़ियाल रही बुढ़ौरा तोरा के। दहेज चाही ने बाप हमरा के। बाप के ठोक लेला। तोरा ने ठकने एते ने कियो। सुंदर हमर बाप। ठका तऽ हम गेली जे तोहर सनक बाप बकना तोहर चुप बाप रह। एते के नाक हमरा बाप के। हाँ। एते टटरिया हाँ। आ केना के ठोक लेला हो लुतरिया ले हवा चल छुछिया हवा चल तोरा हम देखा छी ले चलिया ए देखिया दहेज चलिया आबा एकरा हम दहेज दैये। लऽ के, हे हमर बैग लऽ के आउ या हमर बैग लऽ के आउ। या तोरा दहेज चाही हमर ने या। घोड़ा लऽ के आउ। रे पिपही पिपही के बजाओ पिपहा के बजाओ हमरा बाप के दहेज जे है से लऽ के ला। रे पिपही कथी जो था बाड़ी में जो फेंकल हो हाँ। साइकिल एगो से उठा के नहीं आ छोटकिन मा जो था गदैया। बाप के मुंह में हम मारे थे जो था आय हो हमर बाप नने जकाँ मोगिया है जे छोटकिनमा साइकिल चढ़तै कि बड़का मर्दबा वाला साइकिल दीता। तऽ जे बड़का है वाला। से देतै ना, कतऽ से देतै? चोरी कऽ के देतै? कहू तऽ केहन होइ बेईमानमा गे गे हमर बाप बाप तकै छलै जे ससुर पठाय। यो सार भगना जबिला तभी काले पाबैत रहल डिस्टर्ब दै ले। एगो साइकिल कहिया कतऽ से रखने छलै, पहिले से नहि भऽ गेलै लऽ के गेल। ओकर बाप तऽ फुत फुत करैत रहल, हम ई नहि लेब, मोटरसाइकिले लेब करैत रहल। अरे के मारा केहन है नने है के? ए तू नाती ने नहीं रहती लेकिन तोरा बड्ड मारि मार। देखिया नाती तोरा खाय ला मंगे हा हैं? ए फेर अरे अल्लाह, तू कर जमा जमा जमा। ये छलै ले बाड़ी पर राखल कार। चलो मार छी बाबू। अच्छा ना का कर हम मर जेतै तब। ए, मरतै। गैया के पूरा हम देखिए नया कंपनी के होई कि ले जो बाप के ढुल्ला में धके याद कियो। सरलहवा साइकिल हमरा बाप। सरला है बारे 16 साल भेलो बियाह के देने सरतौ। 16 साल भेलै ये बियाह के तऽ तोरा कोई देख कोई हक नहु नहीं है, ओहने कुत्ता बिलाया के मुँह धोइक दै छलै। बस। देख ले मामी छै तऽ अपन जबान बचा कर राख। आ कैला? यदि जबान के जे ओ घर में जे हम बोलू एते सतवर्ती छियै तऽ हमहूँ छियै ए नाना के नाती कह छियै। देलियो बुझलिया कि नहीं? पिंगला के नाती छियै तऽ पिंगले छियै हम हुआ गरियारा लगो भाई बाप के खाय गरिया के देखी जाते हिम्मत होता हमरा ए, हमर पहलवान घरवाला कथी काम के है आय? तऽ खसुआ कहीं के देखी तऽ केना हमर बाप वाला सुन हमर बात सुन। ए साइकिल 16 साल से राखल राखल ना पुरान भ गेलो बियाह के तो महीना भऽ गेलो 30 35 साल ने हैं बस। आ लऽ जा चुपचाप चलि जा। हमर धोरा ला ना तोरा ला धऽ दिया लो लो बाप। ए, हम थोड़ा ना हमरा पैसा कोनो पाइ रिलेशन नहीं ए है। तो हमरो ने जोरे जा अपन गगा। जकरा 30 बरस एगो मोटरसाइकिल ने जुड़लै से हमरा साइकिल लऽ कऽ दैया कोनो रिलेशन नहीं है। अरे बाप तो डरे नहीं एलो चुप आना हिम्मत रहतो तब एतो आ ने। बाबू डर है। जी, जकर जे औकात रहे तेहे दिए पड़े है ना। औकात है एकर औकात से बेसी दऽ देलियै एकरा। देखबही तो कथी देखबै? माने छै अपना जगह पर हम ए, लगबो भाई गरिया वाला। भाई ए! अपना जगह पर लोग पर ठुठुआई हाँ हमरा हाँ। हमरा कोन पेट खोप के जब हमरा मार देबै ए, नहीं, नहीं, हम कह देलियौ। ये साइकिल उठा के मारे लगबो अभी हम ओकरा। ठीके कहै छौ, कोन ठीक पेट खोप के धिया पुता जी सही बात कहै छौ सही बात। तोर मुहा कहि के रे कोरी फूट देखी त देखी त जो चढ़ी नहीं तो तोरा भाई बाप के खैने छलियै ना आँय मामी छै अपना घर में। जमा जमा ये नाना के मुंह में घाव देख देख पन्ना बारिश पर मामा गाँव आयल छलियै ये नाना के हाथ में कोरी फुट ये मामी के मुंह ने छुछु और मुइत दै। गे my गे my ये बुढ़ौरा करो रे होय के दबाव ना दे। My गे my. देख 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 ए गे my गे सब दिमाग माथा पागल करके धऽ देत। जियर के सब मारे से केकरो दिमाग नहीं सरा सब।